आ हमरा माय के हमरा कनिया द्वारा कहियो मुंह कान नहि फोड़बिह। इएह रहै छौ तोरा नीक बात। लोक कहै छै ने हमरा मायके हमरा घरवाली के कहियो बच्चा बड़ लड़ाई झगड़ा नहि होइया। नहीं, हिनकर बेटा देखियो भगवानो के गोर लागि लेलखिन तखनो केना बाजै। नीक से कही ने कनी। झगड़ा करै के दौरान में मान ले सास पुतोह छी, ई तऽ परंपरा से चलि आयल छै, झगड़ा होइते रहै छै। भगवान के साक्षी राखि देलियै हमरा कनिया से माय के कहियो मुंह कान फोड़ा फोड़ी नहि होय तऽ नीके बात छै की। कनी कनिया सब मुँह के माय के पड़ा दियौ। नहि फोड़तै, चल ने। नहीं माय, ठीके बजलक। छन मलो बकला। माय। सुनू ने। चल ने। की कहै छथिन हमरा? एना सुन ने। जे अहाँ एतऽ जाउ। आबऽ कहै छै जे यहाँ 2 दिन रही हँ आ फेर चलि आबिह। हम नहि जेबै एकरा संग। ई बात तऽ भेलै, लेकिन रातिसँ की कहै छै ललमुनिया, हम नहि जायब अहाँके गाँव। आ हमर बहिन देखियौ अयलै हन दिल्लीसँ आ से की कहलकै जे ललमुनिया नीक एकरा संग हम नहि जेबो, मुंह कान नीक लगबे ने करै छै। ए, माय कहथिन। जो ने 2 दिन रही हँ फेर नाना आगे तऽ ई रहि जेतौ। अगर छोटकी बहिन से माँ दी जे काने पकड़ के उठे लगै छै, केसे तीरे लगै छै। से किया ने कहै छै? कथी लए ओकरा कान ऐठै छै? देखियौ जिनका घर में अगर जेकरा ससुरारि में सायर नहि छै ओ घर घर होइ छै। अच्छा, घर नहि ससुरारि कभी- ससुरारि होइ छै। ससुरारि की करतै? ओकरा कन्हे बछड़े के चढ़ि नहि लेतै यौ। तब ई नहि जाइ छै। अहाँ डर किया करै। नहि समझै छियै? राम भगवान के जब एगो साल ला, चलो, नहि चलो, रहै चलो। तऽ कतेक अथी भेलै रहए तऽ देखलियै रहए हुनका जे छै से एगो धोबिन रहथिन आ उ जे कनि मजाक केलकै तऽ हुनका कते राजपाट आधा राजपाट लिख देलकै। अगर एहन मजाक हम नहि करै छियै तऽ एकर हमर जेठकी सार जे छौ माय, बाप रे बाप, हे एना केले। हे, हाथ के एना कहियै माय, आब ससुराइरे छै तऽ की ई हेतै? तऽ हमरे नोचऽ लगलै मार मार के जगह जकी। इएह देखलखिन ओहिना माय कहियो ने बेटा के जे जैथिन। हम एकटा उदाहरण देलक। आबा ना। ओए आबै जरा ने रे। हल्ला दै छै। ठीके तऽ कहै छौ, बरद हरान करै छै। चल ने, हरान करै छै। बरद भागि जेतै। उड़ै छै बरद, दौड़ भऽ बरद छी। हिनकर बेटा नहि जैतन तऽ ओए भाग नहि पकड़ के गोड़ लग, पकड़। खूब निके रहिया। सब गोड़ लग ना, सब मैया दीदी आर के सब। सब कहै छी तऽ लागि ले ने, ओकरा प्रणाम कए ले। आ परसू खिना जे छै से विदा कए कऽ नहि नहि एलो। रामलाल अगर पहुँच गेल तऽ तहलका मचा देबो। अरे आइए जो ने संग नाना। हम नहि जेबै संग, नहि जेबै। नहि मुडू कोनो होइ छै, नहि जेबै। एकर बहिन जेठकी जे मर्दानिये जोका लगै छै। मर्दानिये मौगी। अरे हाथ जे मैं एना के पकड़ै छियौ, एना के अरे उल्टा नहि दिया हमर। एना के छोड़िए दै छै। माय बुझो 5 साल पर हमर बहिन दिल्ली से अयलै हन तऽ कनि रहबै। हम 8 एकरा आनंदा के एकरा पठा देबै, हम उतरि जेबै चौक पर। भौजी के लए कऽ। भौजी के डाँट तोड़ि दिहऽ। अरे जते गोड़ लागै छै, जते आशीर्वाद लै छै, तते ठीक होइ छै। फर्स्टे बेर मे तोरा भतीजे। बैठ ना भैया जल्दी। बैठ ना। अपना से जब ई तऽ 2 दिन आर सोहागर पत्नी छी, चलू ने, सोहागर घरवाली छी। परायो घरवाली होइ छै, बकलेल ही के। हे रे, ई जेतौ ने तऽ लगा देतौ महीना। अपना से जब ई अगन मने हमरा धार उजरैया। ओए की भेलै रे? ना ना बा, बिस्कुट बना दो। हाँ, ले चल तो चल ओहो चढ़ ना जल्दी। अपना से जब ई तऽ तुरंते विदाई कए देतौ। अगर भाय बलि छै तऽ धान कटि देतौ। ओए दही ना। और नहीं दो बिस्कुट ना ना बो। बैठू ना जल्दी। बैठ ना, अल्फा चाटि के हमरा ई खा दे। हम चौक पर से उतर जेबै, हम नहि जेबै एकरा संगे। चौक पर से उतरि जाइ छै। हमे नहि जायब। बियाह भेल सब फर्स्टे ससुरारि जाइ छै की? अरे उ मर्दन में ये छौ हमर सार भन, तू पीठा पर हनुमान जी लड़िया ओकरा से। आज चल तऽ हम हाँ, ई जाइ छै ने अरे बड़ी पर। हमरा हाँ। मैं गे। नहीं तो उ तो अभी आनंद के छोड़ सका मन ठीक का देते। हाँ। हाँ, जो ना जाइ छै। हां, एना के ताल ले जेबे। तऽ मैया के ताल भऽ के तीरे छै तब जाके घर नहि करै छै। ले चल। कहलियनि की जे टाइम से खैथिन आ दवाइ आर खाइ। अच्छा ले जा, ए कहिया 2 दिन में विदाई करना चल आबै। हेतै हेतै। दिन में विदा नहि करबै ने, छोड़ी के छोड़ी देबो हम। छोड़ि देबऽ कथी लए? भैया तू टेंशन किया लै छै? सारि के लागी हम छियै ने। जतना से रामा की कहि रे कि बकलेलबी। ओ भौजी कहतै कि तोरा कहै छै। कनिया जी का पोसलो सो कनिया नन जाए। अरे बड़ रे जतना अपना घर वाला के पोसलहुँ। अपना के तोही पोसली गे, तोही पोसली, तोही जे हमर माय। आइ तऽ कहलियै आरे बड़ रे जतना से हम से साथे बिहा कइलहुँ। भैया, से साथे भैया, बिहा एगो फिल्मी गीत गाबऽ न। कइलहुँ। फिल्मी वाला। से हो से गाबऽ तऽ। हमर नहिरा गाबऽ न। ने कने हंस का कहो, कने कैस का कहो। और कनी कहिए। बता दिया ने सजनी इनकार करै छी। अच्छा। अयो सजनी जो हमरा सब प्रेम करै छी। आ नहि भैया हे सर हमरा पटियतो भैया। देखियौ तऽ। ओए सर हम नहि जेबो। हमरा बहिन तऽ अहाँ सब तोरा किछु कहते कहे तोरा से टक्कर ले बराबर भैया चलि एलै। ओ सएह तऽ। चलू ने पहिले सामने हमरा बहिन से अहाँ सब की उठा उठा पटकन। हाँ तऽ सेहो देख लेबै के जीतै छै के हारै छै। ए देखब ए। हाँ। भैया सब्सक्राइब अपन दादो बियाह कहाँ ने करने रहे, भागे गाड़ी बराती गेल रहे। ए भैया। अरे सब बियाह हमारो जवानी आयो राजा जैसे पलट के पनिया। अरे तेरी के कोन गीत गाबै छी भैया? धान गेलिए बकले लेबी छै। ओए हमरा उतर, उतर उतर हमरा। ना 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 ए भौजी वहन गीत ने गाबू, निकाह गीत गाबू ने। हमरा उतरा दे ने रे। देखियौ एतऽ सास ससुर थोड़े छै, अहाँ घरे वाला भेलियै, ओ देउरे भेलै, तऽ एतऽ कोइ ने हाँ, थोड़े कोइ ब्रेक देख लागल, रहल ब्रेक छै। लागल, ब्रेक लागल छै। आइ लगो। यौ कतनो बड़े करै छै लेकिन अरे बाप रे बाप। एसी के हवा लागै छौ ने भैया? हाँ चलू नीक। अरे जा ने माला ताक ना मने माला ताक ना गाड़ी हाँक ना। गाड़ियो हाँकै छै। बाप कटी बाती हूँ नैन लरी बाती हूँ, बाप कटी बाती हूँ नैन लरी बाती हूँ, दिलवा मचल गया। गाड़ी पर जा रही हूँ नहिरा आगे पहुँचूंगी। अरे बाप। हाँ कतऽ से एहन भौजी भेट गेलौ तोरा? जे भी आ सार पानि लए के हाँ। तोरा उठा के नहि पटकि दौ तऽ? हमरा डरे है। डरे होइ छौ, पटकबे ना करतौ। पूनम नाम छै पूनम। साइड कऽ। हाँ। जवान छौ ने भैया? खूब जवान छै, हमरा तऽ डर के भागिए जेबो। तोरा हम नया कपड़ा लेने छियै। दिल में बसलौं अहाँ भैया के लेलियै? बसा लिअ। ओ ये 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 राजा छी हमर बना लिअ। दिल में बसलौं अहाँ धड़कन में बसा लिअ। या दलान छी। देखियौ आबि उतरा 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 भौजी उतरू। सर कहाँ एली? हम एतऽ डर से भागि जेबो। साइड एतै। बहिन से ने देखियौ कते नीक आइ हमरा नहिरा में लगै। है ने पूनम गे। गे पूनम जल्दी दादी एलखुन गे। हमे तऽ हमे झड़ा फिर के आबै छियै गे। साइड के डर से झड़ा फिरे एरो जाइ छै। बड़ी बदमाश छै रो। तऽ हम छै तोरा टेंशन किया लै छहो? हमरा बहिन के डर से अहाँके किला लागि गेल, झड़ा नहि किछु कहत ने। ओए तोरी, हमर दोकान पर से बिस्कुट ने आबै छियौ। बिस्कुट नहि एतै। केना हमरा बारे गे पूनम के नहि बजबी, हम जेबो तब बजाइयो। हमरा बहिन के डर से अहाँ केना बिस्कुट लै छी? जो बिस्कुट आर नहि छै जरूरी, हम सब चीज लेने ये भौजी बोलौ ने बहिन के देख। यौ आबि रहल छै, अहाँ उता ताहुल के ले होइ छियै। अरे तहु कनी हटले रे, अरे माँ तगड़ा छै रे। बेसी चैसिस के छियै। दीदी एली हाँ गे। भैया बड नीक छौ। ओने रो रो। ओ बाबू कते नीक छ। हे हमर नहि तऽ अपन। हटले रो। हाँ देखियौ हमर बहिन कते नीक छै। बाप रे बा कते नीक लागै छै। अरे तोरा मिया के इंडिया में गे। भैया ठीके कहली गो। तब ने हम आबै छियौ। बाप रे बाप। बाबा हम नहीं आबै छलियौ, तोरा कहि देलियौ कि ना। हमरा बहिन के बात कहबै। भैया हे ई जो जीजाजी तोहर एकरा संग चल। या ने गे। जीजाजी के भात छै बाप रे जीजाजी सुनै कते नीक लागै छै। हमरा बहिन के एना ने कहबै। ई 5 साल पर देखियौ तऽ दिल्ली से एलखिन हन। दीदी एक बेर गला मिल लेबा। हट। भैया को ठीके कहली तू गो एकरा से नहीं सकबो। एकरा भोलटा काका पहलवान से बियाह करा दे। बस मत पूछे, देख देख ले देख ले देख ले। जीजा वाली छोड़ी है ई तो जीजा। भैया मुने वो चीजा चल घर। कते दिन में भेटले काकी से एक अगर तोरा माय का गो। अगर बच्चा गुदगुदी लगै हवे। सुन तू कोनो गांव गमार के छी, तू दिल्ली में रहै छली, एते पढ़ाई लिखाई के दुन्नू के हाथ भैया। खींच के लऽ चल। अगर दिल्ली या किली वाली चल ना। अगर तोरा ओ मां। ए अभी कुछ क्या है यार? चालू ना। बाप दे दो 10 लाख टका तब चिपकी है वना फ्री में ना। कोन अलगे रह मर्दन। चलू ना ये मरे खा के कोन आका आका छोरा छोरी के निक सब करे आका कते निक लागै छै ना। लागै छी त बंदिए न है। लाज किया है ये जीजाजी के भाय छिए हमर। अगाडि चलू ना पछाडि से हम एबै। चलू अगाडि।